10 दिन किया नहि तऽ हमसब एतै पेटका लादि कऽ मरबै पानि बिनु, लेकिन हमसब घर नहि जेबै। नहि, 5-5 दिन बच्चाके भऽ जाय, बच्चा सब स्कूल नहि जाइ है, पानि तऽ चलते तरसैया। देखियौ देखियौ दशा बच्चा सबके दशा। कोन वार्ड से छी अहाँ? 16 नंबर वार्ड से। कते के खाना बंद छै पानि बिनु, बच्चा सब भूख से पानि ला मरि रहल छै। अभी तक कोई नेता के कोई एतऽ वार्ड पार्स के ककरो नहि पता छै एतऽ। डिप्टी मेयर साहब हेलमेट लगा के एला, दूर से देख लेलखिन आ चलि गेला। मतलब घुरि के चलि गेला। हाँ, हेलमेट लगा के हमरा चिल्ला, जनता आगे बोललक तऽ चिल्ला उठलै, आ हेलमेट लगा के अबियौ या टोप लगा के अबियौ माथा में, चिन्हबे कर, ओ देख लेला तऽ चलि गेलै। तऽ मतलब डिप्टी मेयर के ई काज छै कि जनता के बीच में अबितथिन, हुनकर समस्या पूछतथिन कि मतलब देख लेलहुँ आ भागि गेलहुँ। कोन वार्ड? जमीनी स्तर पर कोनो नेता आबै नहि छथिन। वोट लेबा कालमे समस्या सबटा अहाँके पता है, ई कऽ देब ओ कऽ देब, जमीनी लेवल पर आबै नहि छथिन। विगत ई पूरा सीजन पानिके समस्या छै। केओ जाइ छै, लिखित दऽ दै छथिन, टाइल दै छथिन, हम भेंट नहि करब, ई नहि करब, ई नहि करब, वोट लऽ कऽ चलि गेल। के पढ़ऽ के उम्र में रोड पर आयल छै, की एहन स्थिति आबि गेलै? सब अहाँके स्कूल जे जेतै तऽ स्नान करतै ने, पानि पीतै ने, खाना खेतै ने, ओ सब किछु नहि छै व्यवस्था। पानि नहि अबै छै तऽ खाना खेतै कतऽ? लेलियै दुआरे कि सब हमर जे छै माय बहिन सब बच्चा सब सब उतरि गेलै रोड पर। बस एके गो चीज लए के डी एम साहब एथिन, हमर सबके दुखके दूर करो, खाली हमरा सबके पानि दऽ दो बस। नमस्कार, मैं ऋतिक झा, आप देख रहे हैं एटीएम न्यूज। अभी मेरा उपस्थिति मधुबनी जिला के जो मुख्य मार्ग है, जो 11 नंबर गुमती से रांटी के बीच जो पंचवटी चौक है वहाँ पर है। आप हमारे पीछे तमाम भीड़ देख रहे होंगे, जो यहाँ पर बच्चों से लेकर बुजुर्ग तक और जवान हो या चाहे महिला हो या पुरुष हो, सभी लोग यहाँ पर मौजूद हैं और धरना प्रदर्शन पे बैठे हुए हैं। क्यों धरना प्रदर्शन पे बैठे हैं, हम इन लोगों से जानेंगे। और बता दें, यहाँ पर 16 और 21 नंबर वार्ड के तमाम जनता लोग यहाँ पर मौजूद हैं। रास्ते को 3-4 घंटे से यहाँ पर बंद करके रखे हुए हैं। क्या कारण है और क्या रीज़न है, हम इन लोगों से जानेंगे। जो ऐसा क्या स्थिति पैदा हो गया जो इन लोगों को रोड पर आना पड़ा, जो छोटे छोटे बच्चे पढ़ाई करने की उम्र में रोड पर इन लोगों को आना पड़ा है, क्या ऐसा समस्या है, हम जानेंगे। हम एहि लऽ कऽ छी रोड पर 7 बजे छी, भूखल प्यासल बच्चा सबके लऽ कऽ। किया छियै रोड पर? पानी के चलते। 5 साल से दिक्कत कटबे केलिए पानी लए, तैयो फेर हम नहि किछु बजलियै, ओन्नी से ओन्नी काम चला लेलियै। जब हुनका इलेक्शन के टाइम एलै तऽ अरुण हवा एलखिन घरे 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 बहिन दाय कऽ कऽ से हम इलेक्शन से पहिले अहाँ सबके नल जल लगा देब, सबरसेबुल करा देब, पानिके तकलीफ नहि हुअ देब, अहाँ सब वोट दिअ। हुनकर बात समाज जानि कऽ, बहिन जानि कऽ, जे जानि कऽ बेटी हुनका वोट दऽ कऽ जिनका जिता देलियनि। चुनाव के समय में तऽ गली गली टैंक पहुंचाबै छलखिन, पानि बांटै छलखिन। हाँ, गली गली 5 बेर 6 बेर एना टैंकर अबै छलै। ओहिके बाद कहियो नहि एलै? कहियो नहि। 5-5 दिन बच्चाके भऽ जाय, बच्चा सब स्कूल नहि जाइ है, पानि तऽ चलते तरसैया। देखियौ देखियौ दशा बच्चा सबके दशा। कोन वार्ड से छी अहाँ? 16 नंबर वार्ड से। मतलब 16 नंबर वार्ड में समरसेबुल तऽ नगर निगम के 4 महीना पहले कहलखिन नगर आयुक्त जे 5-5 टा समरसेबुल देलियै। कुछ नहीं, एक ठो कुछ नहीं हमको पास में, कुछ नहीं है। मतलब वार्ड में एको गो समरसेबुल नहीं? कोनो एको गो समरसेबुल नहीं आयल हन। घरेल समरसेबुल से नहीं चालू करलक। किया हुनका हम सूचना दै ला गेलियै, हुनका सूचना दै ला गेलियै से तक नहीं चालू करलखिन। आ नया कतऽ से गरेथिन? 3-4 घंटा से छियै, कोनो नेता या पदाधिकारी एलै? नहि एलखिन हँ, एकोटा कोइ नहि एलखिन हँ। बच्चा बुजुर्ग कते के खाना बंद छै पानि बिनु, बच्चा सब भूख से पानि ला मरि रहल छै। अभी तक कोई नेता के कोई एतऽ वार्ड पार्स के ककरो नहि पता छै एतऽ। पानि कतऽ से अनै छै? पीबऽ वाला पानि कतऽ से? कतऽ से अनै छै? आब ककरो ककरो चलै छै पूरा मोहल्ला में, ककरो एकटा कोई सबुर सेबुल गन छै, ओहो टाइम से पानि दै छै, ओहो जनरेटर चला कऽ पानि दै छै। बिजली के लगा देलकै महगा वाला, से नहि कोई पानि दऽ रहल छै। जकरो चलै छै सेकरो ओहो कहै छथिन हम नहि देब, हम बिल कतऽ से भरब। कोइ सबुर सेबुल गरन छथिन तऽ टाइम से एक टाइम पानि दै छथिन। कखनो ओहो कते पानि देथिन, कते लोक धोतै, कते। एतऽ 3-4 घंटा से अहाँ सब छियै, एको हम सब छी, लेकिन ककरो कोइ एतऽ नहि एलखिन देखऽ लेल। लागैया जे केओ एथिन एतऽ और अहाँके समस्या के निदान करता? नहि एथिन तऽ हमसब 10 दिन किया नहि तऽ हमसब एतै पेटका लादि कऽ मरबै पानि बिनु, लेकिन हमसब घर नहि जेबै आ नहि हमसब बान्हल। की कहै छै? 6 घंटा से छियै, सब नेता और मरि गेलै, नेता और है कहाँ? कोन वार्ड से छियै अहाँ? 16 वार्ड से छियै। तमाम 16 नंबर और 21 नंबर वार्ड के आदमी एतऽ छियै? हाँ। मतलब सब आदमी के पानि के समस्या छै? सबके समस्या ये। चुनाव के समय में वोट मुसहर ढांगर भेल, स्कूल नहीं जाए है। बौआ, किया आयल छी अहाँ? पानी के चलते आयल छी। पानी के चलते। की नाम भेल अहाँके? स्वाति। पढ़ाई करै छियै? नहि, पानी चलते स्कूल नहि जाइ छै बच्चा सब। देख सकै छियै तऽ तमाम बच्चा से लऽ कऽ महिला आरके एहन स्थिति आबि गेलै जे रोड पर आबऽ पड़लै। आउ एतऽ तमाम आओर आदमी सब मौजूद छथिन जे समाज सेवा करै छथिन, हुनकासँ विशेष बातचीत करब। की नाम भेल अहाँके? हमर नाम भेल टुन्नू चौधरी। कोन वार्ड से छी अहाँ? 16 नंबर वार्ड से। किया एतऽ देख सकै छियै जे एतऽ बच्चा सबके पढ़ऽ के उम्र में रोड पर आयल छै, की एहन स्थिति आबि गेलै? ई सब अहाँके स्कूल जे जेतै तऽ स्नान करतै ने, पानि पीतै ने, खाना खेतै ने, ओ सब किछु नहि छै व्यवस्था। पानि नहि अबै छै तऽ खाना खेतै कतऽ से? चुनाव के समय में तऽ जते मेयर प्रत्याशी छला, अभी जे वर्तमान में मेयर छला, ओ घर घर तक पानि पहुँचेलखिन, कहलखिन इएह साल नहि, हरेक साल हम पानि अहाँके पहुँचेबै। तऽ की भेलै चुनाव के बाद? पानि के टैंक अहाँके चुनाव भेल, चुनाव के बाद कहियो दर्शनो नहि देलकै ई सब, कहियो दर्शन नहि देलकै। ओ अहाँके मेयर हुए या वार्ड कमिश्नर सब हुए, कहियो दर्शन नहि देलकै। वार्ड पार्षद जे छै अहाँ सबके, हुनका पास समस्या लऽ कऽ गेलियै कहियो? 1000 बेर गेलियै। की ओ कहलथि कहै अहाँके? छै कि हम कोनो 16 नंबर वार्ड से जीते हैं, तुम कौन है हम नहीं जानते हैं। मतलब वार्ड पार्षद के ई कहनाम छै? ई कहनाम छै। तऽ मेयर के पास पहुँचलियै ई कंप्लेन लऽ कऽ? गेल छै मेयर के, तऽ प्रत्येक सप्ताह जे लिख कऽ दै छियै 10 आदमीसँ, कोनो सुनवाइ नहि। की जवाब मिले? कहै छै हम 16 नंबर वार्ड से नहीं जीते, हमको नहीं उससे मतलब है। एक लाइन में कहै छै। 16 नंबर वार्ड से नहि जीतलखिन हँ तऽ विकास नहि करथिन? नहि, नहि विकास करथिन। तऽ की निर्णय लेलियै अहाँ सब एहिके बाद? निर्णय लेलियै एहि दुआरे कि सब हमर जे छै माय बहिन सब बच्चा सब सब उतरि गेलै रोड पर, बस एके गो चीज लए के डी एम साहब एथिन, हमर सबके दुःख के दूर करो, खाली हमरा सबके पानी दऽ दो बस। 3-4 घंटा से एतऽ छियै अहाँ सबके, एकोटा प्रशासन नहि एलथि है। प्रशासन आयल छलै हँ, 2 लाइन बदलक आ चलि गेलखिन। के आयल छलखिन? राजनगर थाना से आयल छथिन। राजनगर थाना एहिमे की करथिन? कोनो अधिकारी एता जे ऊपर अपर लेवल के अधिकारी छै, हुनका से निदान हेतै। हमरा डायरेक्ट डी एम साहब एता, ओ जे कहथिन से हमसब करै लए तैयार छी। अहाँके लागैया जे एथिन? 4 घंटा 5 घंटा मे नहि एलखिन। नहि एथिन तऽ हमसब भरि दिन रहबै, हमसब भरि दिन रहबै, हिलबै नहि। मतलब ई सोचि लेने छियै एहि बेर पानि लए के मानबै? लैए के रहबै, बुझलियै। की नाम है अहाँके? की नाम है? हिमांशु झा। कोन वार्ड से? हम 16 नंबर वार्ड से। की समस्या छै? देखियौ, जमीनी स्तर पर कोनो नेता आबै नहि छथिन। वोट लेबा कालमे समस्या सबटा अहाँके पता है, ई कऽ देब, ओ कऽ देब, जमीनी लेवल पर आबै नहि छथिन। विगत ई पूरा सीजन पानिके समस्या छै। केओ जाइ छै, लिखित दऽ दै छथिन, टाइल दै छथिन, हम भेंट नहि करब, ई नहि करब, ई नहि करब, वोट लऽ कऽ चलि गेलखिन। समस्याके के सुनतै? ई समस्या छै। अहाँ तऽ युवा छियै, एकटा युवा के दुख बुझैत हेबै जे पढ़ाई करऽ से पहिले सुबह में नहा पानी पीबऽ के लेल के देख रहल छियै ओ एखन सब हमर सब डिप्टी एखन मेयर साहब हेलमेट लगा के एला, दूर से देख लेलखिन आ चलि गेला। मतलब घुरि कऽ चलि गेल? हँ, हेलमेट लगा के नहि चिल्ला, जनता अहाँके वोट देलक तऽ चिल्लत आ हेलमेट लगा के अबियौ या तोप लगा के अबियौ, माथामे चिन्हबे करत। ओ देख लेलथि आ चलि गेलथि। मतलब डिप्टी मेयरके ई काज छै कि जनताके बीचमे अबितथिन, हुनकर समस्या पूछतथिन, कि मतलब देख लेलहुँ आ भागि गेलहुँ? कोन वार्ड से छी, की नाम भेल? हमर नाम रितेश कुमार झा भेल, हम 16 वार्ड से छी। मतलब ई समस्या अहाँ सब 4-5 घंटा से छियै, लागैया निदान हेतै? अहाँके 4-5 घंटा नहि, 7 बजे से छियै। कलेक्शन कऽ लियौ जे हम कते घंटा से हमसब छियै रोड पर। लागैया जे समस्या के निदान हेतै? जब तक समस्या के निदान नहीं होते जब तक हम यहाँ से हटबे नहीं हम सब। मतलब सब आदमी ठानि लेने छियै जे एतऽ छोट छोट बच्चा छै, पढ़ऽ के उम्र छै। हम लोग काम छोड़ के हम लोग आयल छियै यहाँ पे ई सब कर। हम लोग 21 नंबर वार्ड के बच्चा सब छियै, ठीक ना? हम लोग यहाँ 2.5 साल से, हमर सबके जब वोट के समय छलै तऽ सब 5-5 गो टंकी आबै छलै हँ पानी के। आब जब वोट भऽ गेलै ओकर बाद कोई देखो नहीं आबे कि गाँव में की जल नल के समस्या छै। एक दफा भी चाहे हमर वार्ड सदस्य हो, चाहे वार्ड कमिश्नर हो, चाहे मुखिया हो, कोई भी एक दफा झाँके वाला नहीं आबै छै। चुनाव से पहिले, अभी 4-5 महीना पहिले मेयर आ नगर के नाम छलै हरेक वार्ड में 5-5 टा के समरसेबुल देबै। देबै, एक एक टा के टोला में गरेबै। पहिने ई रोशन करू टोला के, ई एहि बेर जिताब, अपना गाम के रोशन भऽ जायत तऽ एगो सेबुल साल गरायब, अहाँ के पूरा पब्लिक के पानि देबै। आ अखन ई देखऽ नहि जाइ है, आँय, अखन पूरा पानि ला बाल बच्चा मरै है, आँय, कोइ घूर कऽ नहि तकै है। पब्लिक पूरा समाधान भऽ जेतै, डीएसपी एसपी औतै, सब समाधान भऽ जेतै। में फंसि जेतै ओहि स्थिति में हुनका भेज सकै छियै, इमरजेंसी वाला के भेज सकै छियै, पूरा के रोकबै। इमरजेंसी वाला के जाय दै छियै। बस ई सब एतबी मांग करै छथिन जे एतऽ आबि कऽ लिखित में दऽ दिअ, हमर समस्या दूर कऽ दिअ। रहे हैं इस बार एकेटा पानि के समस्या है, हिनकर सबके कहनाम छै जे पानि के एते अकाल पड़ि गेलै जे ई सब रोड पर आबि गेलै। ई वीडियो के ज्यादा से ज्यादा शेयर करब ताकि प्रशासनिक विभाग और विभिन्न नेता लग पहुँचे, जे नेता सब आबै छथिन एतऽ आ वोट मांगऽ के लेल हुनका लग ई वीडियो जाय और समस्या के समाधान करथिन। अहाँ देखैत रहू एटीएम न्यूज, हम ऋतिक झा, धन्यवाद।